चलू ना, लेट होता है। गेट लगाओ। चल। लेट हो जाए, चलो जल्दी। कतऽ जाइ छै? ससुरारि जाइ छी। नहि नहि, पबनीमे लोक बाहरसँ घर अबै छै आ तू जाइ छै घरसँ बाहर। नहि जो, चल। कैला ना जाओ? चलू ना जल्दी। जाय दा, जाइ छी हम, नहि रुकबे। कथी लागी तू जाइ छै? बात बुझ ना। नहि कुछो भेला, हम नहि बुझबो बात। जाय दा हमरा सबके। कथी भेल, कह ना। नहि कुछो भेला। आयो, कथी ओकर बात सुनै छी अहाँ? आँय, ओ छोड़त अहाँके? ओ तऽ एनी टाइम स्टार्टर रहे जनरेटर जकाँ, एना एना। चलू अपना सब, चलू। बैठू बैठू। चलू। रे बौआ, तो कनिया के बात नहीं बुझना। हाँ हाँ, छोड़ा, जाय दा। केना निमन लगते? करा तू सब पबनी छठि तैठ। बैठली ला रहा। अहाँ कैला टेंशन करै छी? पबनी में देखी तो केना के छोड़ के भाग गेलै। तऽ अहाँ तऽ रोकबे कैलियै ना, अपना जनते तऽ प्रयास कैलियै नहि। ओकर ई घर दुआर खाली रहते, दुनू प्राणी हक जमाते जे हमर धन है, संपत्ति है, लेकिन पबनी तिहार करला कोनो मौका बेरा में एहि लागी ओकर घर न है। तऽ अहाँ कैला टेंशन करै छी रे? हमरा सबके घर दुआर है, हमर पबनी तिहार होबे करती ने। होतै कि नहि, चिन्ता कर। एको रत्ती निमन लगते? पूरे परिवार मिल के करी पबनी तबनी तऽ कते निमन लगैत रहै छै। सब नीक। ओकरा निमन लगते, अहाँके केला नहि निमन लागत? ई कोन बात भऽ गेलै? ओ अपन बुझबे नहि करिया। ई सब दिन रहै छी भाई भाई करैत, तऽ माय राही पर पीत लहरि जाइ रहै, बुझली? तऽ अहाँ करै छी, बाजि दै रहै छ। कथी करबह तऽ एकरा माया लगै छै जे पबनी है, सब कोइ परिवार एक ठमन रहै छै तऽ बढ़िआँ लगै छै। से बात तऽ छोटको के बुझऽ के चाही कि ना? घरे वाली के बात पर उड़ैत रहै छी। केहन उ कनिया से माय नहि बुझी है। बुझै छियै कि तऽ हम की करियै से की करे, सब कोइ एक मत छै, ओ दुनू एक मत। हाँ तऽ रहे, हम नहि जाइ छी ओते सोच अखनी हमरा। 10,000 में बेच देलियो आ एगो साड़ियो लऽ लेली गुड़िया लागी। अच्छा ठीक है, आरो सामान सब तऽ लाभी के होती बाबू ने? हाँ हाँ, तऽ अब केहन साड़ी महिला लेल है? निमक लेल है ना? हाँ, साड़ी बड़ बढ़िया है। अपने लेती तऽ निमन लेती आरो। केते निमन तऽ है। बड़ देखी। बढ़िआँ, बड़ बढ़िआँ। निमन है। हाँ, बड़ बढ़िआँ। हाँ। बड़ बढ़िआँ। एकरा आ पे एगो कनियो ला लऽ लेतियै ने। ढोआ छठि के बाद ढोआ देते ना, तब एकरा लागी लऽ लेबै। आ हमरा बहुते साड़ी है पेटी में, हम कोनो पेन लेबै। जरूरी है पबनी के लागी नया वस्त्र चाहिए अहाँके। भऽ गेलै, भऽ गेलै। अच्छा। देखो ना भाई, हमर छोड़ के चलि गेली विजया, ससुराल चलि गेली। केना के निमन लगते ई छठि में? अरे तू चिंता करे छे? चिंता नहीं कर। चलि गेलै तऽ जाय दे साले के, ओ दुनू प्राणी बागर है। हम सब अपन बढ़िया से काम करब, छठि करब आ रहब। तू चिंता नहीं कर, चल हमरा जोरे, जाइ छी केरा लाबऽ, फल फूल लाब आ तूहू सब अपन घर में काम कर। तू चिंता नहीं कर, चल। बहुते चीज करऽ के माय, चलू। चल। अब उ चलि गेली तऽ ओकरा धऽ के बैठल रहतै। जा, तू ही जा, हम नहीं जेबो। चल न साथे। हम नहीं जेबो, हम बैठल छी, अइयो कतौ कतौ ओरिया दै छियै। अच्छा, तू बैठ। जाओ, अहीं हम जाओ। जाइ छी, हम लेने अबै छी सब सामान, केरा उरा सब लेने अबै छी। चल। ला माय के धऽ दियौ। गोड़ दुखाए बहुत। अहाँ के एहन काम करै छी आइ? 5,000 के लागी अहाँ सब गाड़ी के सीज करवा देली। 5,000 के फायदा सोचली हम, ई तऽ पूरे 5,000 के चक्कर में सबे बुड़ि गेलै। हमर गाड़िए चलि गेलै। सीज भऽ गेलै अपना दीदी गाड़ी, बुझलियै? चलू ना। नहीं चलल हमरा से, कते दूर से चलि गेलियै। कथी कहू आब, कतऽ से कर्जा तर्जा लग के रहली, केना कऽ के ऑफिस से चली पैसा तैसा लग के गाड़ी किन ले। हे भगवान, कते दुख भऽ गेलै। मम्मी, मम्मी। अरे की कहै छै? एनिया ना, सब कोई के कपड़ा किना गेलै हमर। आब रुक न, बाबा गेल है, देखी न अबै है, कथी सब लऽ के अबै है। देखी छी ने घर में काम ओरिया रहल छी पबनी के, आ तू रहै छै अपने धुन में लागल। जो सब कोई किना गेलै। तोरो किना जतो, कहलियो ने एक बेर बाबा गेल है कि न, तऽ बात नहीं बुझबे। अब आ देखी पापा आलू देखियो झोरा लऽ के आलू ले लिए बौआ के कपड़ा। हाँ बाबू देलकै है। देखियौ। आ देखियो कते सुंदर है, आ कनिका पेन्हा दियो, हमरा घर में हाथ लागल, हम देखै छी काम। अच्छा पेन्हा दियो, ले पेन ले। पेनबी? खुश छै कि ना? देखियौ। अरे पहिर। कते बढ़िया कपड़ा लेलो, बाबा कीन देलको। हाँ अब तोरा पेन्हा दै छी, छोट नम्बर होतौ तऽ फिर तऽ साइज भऽ जेतै। आ, आ, जा। पापा कथी भेलो? ठीक भऽ गेलो, आब कहाँ चलते रहै छौ? अरे बेटा ठीक भऽ गेलियो, ठीक भऽ गेलियो बेटा, ठीक भऽ गेलियो। मम्मी, मम्मी एरिया ना। कहै छी काम करै छी तऽ। माय, पापा के ठीक भऽ गेलै, नहीं थरथराई। नहि थरथराइ छियै। दैया गे, ठीक भऽ गेलै। केना ठीक भऽ गेलियै? गिरलियै आ अपने मने ठीक भऽ गेलियै। छठि पर्व पौरका मानलियै ने घर केरा के, हमर बेटा ठीक भऽ जाय तऽ ठीक आ भऽ गेलै। पौरे साल मानलियै कि सोझे साल ठीक भऽ हे गेलै माय। भगवान, हे छठि परमेश्वरी, गोर लगै छियौ। अच्छा। सबके भला करियौ। देखी आ कते कूदै छी। कहाँ गेलै बुढ़बा? ये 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 और कहाँ गेलै बुआ? ठीक भऽ गेलै? हाँ। हाँ देखियौ ने। बाबू ठीक भऽ गेलै। हम ठीक भऽ गेलियो, आब नहि थरथराइ छियो। जय हो छठि परमेश्वरी माता। छठि परमेश्वरी एहने करब। भऽ गेलै। हे भगवान, कल्याण करह। अरे अरे, केला तू करै छै? कथी भेलियै? कथी भेलो? जाइत रहलियै तऽ कागज पत्र अल्टर अल्टर छलियै, पुलिस गाड़ी सीज कऽ लेलकै। गाड़ी सीज कऽ लेलकै। पुलिस पकड़ के गाड़ी सीज कर लेलको? रे केना के गाड़ी छिना गेलो? सब कागज पत्र छलियै गलत। तो किने दिन में नहीं देखली, कतऽ से किनले गाड़ी? चोरी के गाड़ी छलै, कोनो एकोटा कागज पर ठोकवा नहीं छलै, सब चलि गेलै। कहियो कोनो काम करे रहले तऽ केकरो से घर में राय सलाह लै छलियै, तही के नतीजा है आई, बुझली कि ना? ओहि स्विच के लेब से तऽ हेबे नहि करै एकरा। नहि करे। रे इनका मन का दू चार कुछ पाई नहीं खियाबे के बात के लिए छोड़ दी तो। चलिए पुलिस के लेत रहलियै, कहै गाड़ी कतौ। उल्टा एक डंठा मारल के एकरा। हे भगवान, अब गाड़ी नहीं कहियो छूटतै। नहीं छोड़ते। अब सीज कऽ लेलकै। सब चलि गेल। अपने मन से काम करैत रहै छै तऽ नहि छिनतौ। उल्टा पुल्टा काम करै छै। अरे भैया, भैया तू ठीक भऽ गेल? कहाँ हेली छौ भैया? ए हाँ, अखने जैसे ठीक भऽ गेलियै। अखनी ठीक भऽ गेल? हाँ अब नहीं, अब एकदम, अब एकदम पूरा बढ़िया है। अरे कतऽ कतऽ जाइत रहलो दवाई करे के लागी, कते रुपया लगा देल हो? कते रुपया लगेली, ठीक नहीं भेलै। ई छठि परमेश्वरी के कृपा से के दया से ठीक भऽ गेलै। तोरा सबके कहै छौ छठि सब काम परमेश्वरी के करतै। मानला ना तऽ ठीक भऽ गेलै आ तू ससुरार जाइ छै। हम बुझै छी कैला एना भेलै से। ई छठि परमेश्वरी के एते अटेरी कऽ के हम घर से जाइत रहली ससुराल, वही पर हमरा एना भेलै। भौजी अपन घर में के सोना बेच के आ छठ माता के पबनी के लागी सब ओरियालकै। आ हमरा हाल पैसा रहितो में छठ माता से अटेरी कैली गेली ससुराल, 50,000 के घंटो लाग गेल। अच्छा छोड़, जे भेलै से भेलै, तू समझ गेले ना? हाँ भैया, समझ गेली हम। तो पबनी त्योहार में एना अटेरी नहीं करे पड़ी, सब आदमी मिल के पबनी के करे पड़े, बुझलियै कि नहीं? घर में जते आदमी छी सबके पबनी भेलै ने, हमरे पबनी तऽ नहि ही, पबनी तऽ अहूँके हबे, तऽ सब कोइ मिल के करबै ने। हाँ, बात बुझ गेले ना? हाँ, भैया, चल, बुझ उ पैसा फेरू कमा लेबे तो छठि कोनो दिक्कत परमेश्वरी नहीं से है। अथी मांग। हाँ, अब क्षमा मान। छठ परमेश्वरी माता हमरा माफ कर दा, आइ के बाद हम एना अटेरी नहीं करबो। दर्शक लोग के अपनहु सब हिल मिल कऽ छठि पर्व मनाउ, कोनो काय कलह नहीं हुए, एकदम खुशी साथ मनाउ, मिल के मनाउ। छठी माता खुशी हेथिन आ हमरा अहाँके आशीर्वाद जरूर देथिन। इहे शुभकामना के साथ हम सम्पूर्ण हुक्का लोली टीमसँ अखन विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।